हम जे तेल तेल खैर चढ़ा दै छियै। आइ जे नहा खायल हमरा तऽ भरोसे नहि रहै जे केना हेतै जितमोहन महाराज के पूजा, लेकिन आइ नहा खाइ छै, काल्हि उपास छै। माँ, हमर पुत और कोनो चीज लाबै? नहि भऽ गेलै, लेकिन केना केना करै छियै से अहूँ सिखियौ। हाँ, तऽ वएह खातिर तऽ हम अयलहुँ यऽ सिखा। जितिया पाबनि बड्ड भारी रहै छै। हाँ, कहियो जी। बहुत कुछो गड़बड़ भऽ जाय तऽ फुटमा लगे। हँ, बड़ फुटमा लागै छै, तऽ ताहि दुआरे अहाँके बतायब। देखै छी केना केना कऽ करै छथिन। अहाँ नहि केलियै? हँ। कहाँ केलियै हन? ई बता देथिन तब ने हम कहियो। खैर, जितिया एमनी दा लागल छै, बुझलखिन? तऽ कहलियै हम टेकबै तऽ टेकबै, तऽ बता देथिन तखन ने, से कहत ने। कहलहुँ कि जे देखियौ, आइ जे छै से केना केना ई तेल तेल खैर चढ़ै छै। जकरा होइ छै से नदी नालामे जाइ छै आ पोखरिमे अपन घुसि कऽ आ ओतऽ गेलै। तऽ हम जा नहा लेलियै हन, नहि मोन ठीक रहैए, तऽ आब कहै छै जितमोहन महाराजके जे नीक सामान नीक निकल छै, तऽ अगिला सालसँ फेर पोखरिमे, नहि तऽ सब दिन पोखरिमे नहाइए आ ओतहि तेल खैर चढ़ाइए। जकरा रहै छै नदी तऽ नदीमे नहाइ छै। तऽ ठीक छै। माय। ने जे मानी तऽ देव, नहि तऽ पत्थर। हमहूँ करियै। बुझल है? हँ, एगो एगो कमला मैयाके गीत गाइयौ। के हमरा नहि आबै छै, इएह गाथुन ने। अच्छा, पहिले चढ़ाबै छियै, ओहिके बाद जे छै से देखियौ, ई भऽ गेलै जितमोहन महाराज के। आँय? पहिले बेर जे छै से जितमोहन महाराज के दियौ आ तब ओहिमे जे छै से एना कऽ खैर जे छै से देखियौ। तेल। खैर छै ने, आ तेल, सरिसोके तेल। शुद्ध सरिसोके तेल लऽ कऽ हिनका जे छै से चढ़ा दियौ। भऽ गेल। आर एहिपर जे छै से दूटा औंकरी धऽ दियौ। आर आँय? एहिमे जे छै से एकटा हिनका फूल दऽ दियौ। आब ई भऽ गेलनि जितमोहन महाराजके। आ ई भऽ गेलनि पितर पितराइन के, देखियौ। पितराइन के होइ छै माय? आ सुनै छियै जे चूल्हो सियारो के सेहो दै है। सब दऽ रहल छी। हँ, चूल्हो ई सियारो। भऽ गेलनि पितर पितराइन के। देखियौ, अहिना आ ई हिनको जे छै से तेल खैर दऽ दियौ। आब फूल हिनको एकटा दऽ दियौ। गीत गाबू ने माय। हँ, चढ़ा कऽ हमहूँ तकर याद बाद करबै, चढ़ा कऽ। हँ। पहिले चढ़ऽ दियौ ने आ तहन। ई भऽ गेल अहाँके जे छै से चिल्हर सियारके। देखियौ, ई भेलनि हुनका। आइ हुनका दऽ देबै तब ने काल्हि खुना उपास रहबै। जब तक हिनका सबके नहि नौत देबै तब तक नहि ने काल्हि उपास कऽ सकै छी। ई भेल तेल खेत, देखियौ, आओर हिनको दऽ रहल छै। अरे वाह, भऽ गेलै? एखन कहाँ भऽ गेलै। आ ई भऽ गेल अहाँके कनिया, रुकू ने, करऽ दियौ ने। रुकू, ई भऽ गेल साउसके। हमर साउस नहि छथिन मरल। अगर जिंदा रहथिन रहए तऽ नहि चढ़ैतियनि रहए, लेकिन हमर तऽ साउस पितर पितराइन इएह भेल। हँ, तऽ हमर साउस के ई भेलनि। माँ, तऽ हम अहाँके नामसँ चढ़ा दियै माँ? जा। अखन हम अखन जिन्दे केना छी। चढ़ेबै? अभी जिंदा छथिन तऽ अच्छा, केना अहाँ चढ़ेबै? जिंदा छियै, मरि देखियौ, जेबै तऽ। हँ, आ जे ई खतम भऽ भऽ जाइ छथिन ने हुनका। आ ई भऽ गेलै हमरा मायके। हमर माइयो नहि छै, मरि गेलै। देखियौ, आ हमर घरवाला जे छै से अपना बाप के सबके, ओ नाना के, दादा के, सबके चढ़ैथिन। तऽ उ तऽ अपन तर्पण करैत हेथिन ने। हँ, आब देखियौ, भऽ गेलै। जय कमला मैया जय। एगो गीत गाइयो। कौने मुहे बहै छथिन मैया कमहले सारी हाय, कौने मुहे मैया है बहै छै बालाम आना हाय, कौने मुहे पूबे मुहे बहै छथिन मैया कमहले सारे हाय, पूबे मोहे मैया बहै छै बालाम आना हाय, पूबे मोहे। हिनकर शक्ति जे छै से बहुत अग्रमापा छै। हँ। हमरा तऽ अयबे नहि करै है गाबै लए। हमरो ई जेना गाबै छथिन ने, ओ गीत हमरा नहि अबैया, हम ताहि दुआरे नहि छै गाबै अपन छियै, अपन लोकके बुझलखिन? नैहरा के जना जे रहै छै से। तऽ आइ तेल खैर चढ़ा देलियै, आब जाइ छियै मड़ुआ के रोटी आ आ नोनी नोनी के के साग। साग आइ खेबै। जकरा जे माछ मछली खाइ छै ओहो सब खैते आइ। माँ, तऽ हम आइ खा लियै मछली के सब्जी आ मड़ुआ के रोटी? हँ तऽ ओहो खा लेबै, लेकिन अहाँ किया एते धरफड़ाइ छी? एखन तऽ हम करिते अरे छियै पूजा जितिया। अभी भऽ रहल छै तऽ कैला अहाँ एते केला धरफड़ाइ से छै? कहू ने। गोर लागू। गोर। जय जीत महान हँ। महाराज जय। तऽ गोर नहि लागबै? जेना जेना माय करथिन तना तना हमहूँ करबै। जय कमला माय, हे कमला जय माय, कमला माँ। रक्षा केने रहबै हमरा सए बेटा के। अहाँ कोनो बेर विपैत मे अहाँ जे से उगारि कऽ रखबै, अहाँके शक्ति जे छै से बहुत आइ हमरा साथे दुनिया के अहाँ रक्षा करै छियै। सबके सए बेटा के अहाँ जे छै से रक्षा करबै, रक्षा करबै। जय जीत महान महाराज। ए जय माँ जीत महान कमला। बाबा। जय माँ हमरा कमला। घर वाला के सबके एकदम से सुखी संपन्न देब। कहलहुँ की से ई घर वाला ला लोक नहि करे है, लोग बेटा ला बेटा करे ला कर रहल तऽ छै। हमरा कहाँ छै बाल बच्चा? हेतै तब ने। सामान ले सब हेतनि। हिनकर जे दया रहतनि, जितमान महाराज के दया रहतनि तऽ हेबे करतै कनिया। ई कमला माँ के जे छै से दया रहतै, हेबे टा करतै। बहुते शक्ति छनि। एगो आओर कमला के गीत कहियौ ने। कहै नहि छियनि, हमरा नहि अबै है। उठाइयो ने तऽ। बाबूजी, नहि अबै है। अहाँ करै छियै ने से पाबनि? कहाँ करै छै ये अमृता, तऽ हम टेकबे करबै। ताहि दुआरे एलियै हन देखै लए जे केना केना के ई करै छथिन, बुझलियै? हमर सास तऽ करते रहै छै। आ कहू ने माय, अहें कहू ने गीत, कहू ने अहाँके। एक मोरी जालवा सा सजने मैया गए कामली, गए सजने मैया गए कामली, कौने निर्धन काला जोरी ठार सुनो मैया हे, कौने निर्धन काला जोरी ठार मैनो कमला हे। एक मोरी जालवा सजले अब मैया कमला हे, सजले अब मैया कमला हे, सब अबला कल जोरी ठार सुनो मैया हे, सब अबला कल जोरी ठार सुनो मैया हे। जय माता जय। तऽ देख लेलियै कनिया? हँ, देख लेलियै। जाइ छियै हमहूँ अपना घरे, आब करबै, बुझलखिन? आइ जाउ अहाँ, एखन तऽ नहि नहेलियै हँ। कहाँ नहेलियै हन अभी? देखै छियै मोन खराब है। ठीक छै, जाउ अहाँ नहा लेब। हँ। आ अखरा कपड़ा पहिन कऽ आ अहिना के तऽ पहिले बेर करै छियै, दोसर बेर करबै ने तऽ तऽ कोनो अपने सीख रखलो लेबै। कपड़ा जे छै हँ। पहिन सकै छै। अखरा कपड़ा एकटा जे छै से घरमे हैत तऽ लऽ कऽ आइ नहा कऽ आ जेना जेना हम पूजलियै एना पूजि लेब। आ हँ। तऽ फेर काल्हि जे छै से दही चूड़ा आर फल फूल जेना जितमोहन महाराजके चढ़ेबै तेना आयब, अहाँ हमरा देख लेब आ हँ फेर तऽ अहूँ हमरा जायब। बता दिहथिन। हमर दियादनी तेहन छै जे नहि कुछो बता दैया, बुझलखिन ने? रुकू रुकू। ताहि कनि दुआरे। तेल खैर लऽ लिअ, लिअ। की करबै? हे जितमहान महाराज, जुग जुग हमरा पुतोहके सोहागिन रखियौ, सोहागके बनेने रहियौ। जय भगवान। लिअ, ओकरी लिअ। ई खा लिए माय। सोहागिन। हँ। ठीक छै, जाइ छियनि। सोहागिन। बुझलखिन? हँ, ठीक छै, जाउ, देख जाइ छी। लिअ। हमहूँ ने करबै जे केना केना ई केलखिन हँ, तेना तेना हमहूँ ने करबै। हँ हँ बुझलखिन? आ आइ देख लेलियै ने, जे सब जे नया सिखने हेतै ने, नया हँ। नया करैत हेतै, तऽ ओहिना अहाँ जे छै हम सबके बता सबके बता देबै। बुझलखिन? हे, ई बड़ नीक छथिन, सबके बता दै छथिन सब कुछ। चलू। बुझलखिन ने? हमहूँ सब जे छै हमर माय ठीक छै, हम जकाँ जाइ सास छियै। जकाँ तऽ कोइ जा। नहि छै।